अरे बहुत बर्थडे मनाएंगे हम बाबू के पैसा से, अरे डीजे बाजा बजाएंगे हम बाबू के पैसा से। नाना नानी फुफाएगा, साझ में होगा खेला, आ तारी पी के बाबू मेरा या जो रात में झमेला, कपार कान फोड़ देंगे, बाबू से नाता तोड़ लेंगे, कपार कान फोड़ देंगे, बाबू से नाता तोड़ लेंगे। आज मेरा बहू को बर्थडे, आज बहू को बर्थडे है, आज केक कटेगा रात में, और सब सर कुटुंब को नौता पियानी खिला दिए हैं, नाना को, नानी को, फूफा फूफिया फूफा को, सबको नाता दे दिए हैं। सब आएगा साँझ में, आ ये सामान सब ले जा रहे हैं, रात में भोज करेंगे। अरे नहीं पूरा गौवा के खिलाएंगे तो कम से कम 11-21 के तो हाथ धुआ देंगे। तो इसीलिए सबका सामान ले जा रहे हैं अपना बहू को बर्थडे के लिए। केक तेक सब आना है, फुक्का तुक्का सब आना। हाँ ये भौजी, हाँ हाँ सबेर सकाल अहूँ चलि आयब मायके साथे। हाँ यौ अहूँ चलि आयब, रखै छी फोन, हम खाना पीना बना रहल छी, अहाँ आओर एबै तऽ खयबै ने। रखै छी, रखै छी। हाँ गे दाइ, गे दाइ, सबेर सकाल खाना पीना बना लै छी, बना लै छी खाना पीना, ताकि कर कुटुम्ब सब जे अयथुन तऽ की हुनका खाय लए हम देबै? खाना पीना बनल तब ने खेतै। आ हमर घरवला एक जुग गेलखुन सर सामान लबै लए, से अखन तक कहाँ एलखुन, कहाँ एलखुन? आइ हमर बर्थडे छै। लोकके धिया पुताके बर्थडे मनाबै छै लोक सब, आ हमर घरवला एते नीक छथुन कि हमर बर्थडे मना रहल छै। हे भगवान, एहन घरवला सबके दिह, सबके दिह हमरे सनके स्या। कतेक मानैया हमरा के माय, के माय कते मानैया। भगवान करे कि हमर घरवला के नहाइतो केस नहीं टूटे, नहाइतो केस नहीं टूटे हमर घरवला के। एहने हमरा जिंदगी भर मानैत रहे, दुनू प्राणी एहने हंसी खुशी रहू घर में। बाकी हमरा देख देख कऽ देख पड़ोसी जरि मरतै, जरि मरतै देख पड़ोसी हमरा दुनू प्राणी के प्यार देख कऽ। गई आ गई सर कुटुम्ब सब, सब आबिते होथिन। हर जगह फोन कर देलियै, मौसी के, फूफा के, नानी के, माय के, भौजी के, हर कोई के हम फोन कर देलियै। कहाँ गेलखुन से नहि जान, कहाँ एलखिन अखन तक? एते रौद है, हमर बच्चा परेशान। कहाँ गेलौ ये? गो बाबू के, बाबू के सोना हमर गे, गे लुन्नू गे। ये पकड़ू ने ये। बच्चा के, बच्चा के आबि गेलो गाय, देख देख देख। आ पकड़ू ने ये। बाबू हमर कते टाइम लगा देलो ते? हाँ। की कहै छी? कते टाइम लगा देलो हन? ये रिक्शा नहीं मिललै, ताहि के चलते हमरा पैदल आबे पड़ल माथ पर एते लऽ कऽ। सामान उठा के एलियै आगे बाबू के। आ टेम्पू वाला के कहबो केलियै हाँ तऽ भाड़ा में नहीं पटत, तेतेक भाड़ा कहै छलै। कहलियै हमरा जते भाड़ा ओकरा देब तेते में तऽ हम अपने चलि आयब। एते सर सामान सब उठा के ललियै गा? अरे। बर्थडे में भोज करबै ने नीक छिका। हाँ ये सब सामान लऽ लेलियै ना? आ जे चीज मेन छै केक, ओ के के नहि अयतै? आब हम कतऽ से आनि दू? अहें कहू, कतऽ से आनि दू? पैसा नहि अइ अहाँ लग? पाइ कौड़ी नहि है, सधि गेल सबटा। केहन छियै? हाँ अरे चिंता किया करै छी? बाबूजी छथुन ना, बाबूजी के वृद्धा पेंशन वाला पैसा रहबे करै, बचले रहे हुनका पास। जब बाबूजी से पैसा मांगि लेब। बाबू से? हाँ। बाबू देतै वृद्धा पेंशन वाला पैसा? किया नहि देतै? बुढ़ा के सच में रहबे करै छै। तऽ लाउ तऽ एक गिलास पहिले मार लाउ, मार भेल। मार? हाँ मार लेबै। आइ मार कथी करबै? खाना पीना नीक नुक बनेलियै हँ खाइतो कि मार की करबै? लाउ ना, लाउ ना, एक गिलास लाउ ना, पेट ठंडा करतै। ये पी लेबै एक गिलास मार। मार पीबै आइ? हाँ। माय गे, दऽ दू एक लाउ। गिलास। लाउ तऽ फुकते। सही में धऽ दू? लाउ ना। अच्छा ठीक छै, लो। गरमे छै बेसी। लाउ ना, फुकते फुकते चलि जाइ छै। नून बाबू लग। नून छीट दू? छीट दियौ ने तऽ इहो बात पूछल जाइ है। ठीक है, ठीक है, लो नून छीट दै छी हम। गे बागे, अहाँके शक्ति रहतै तब ने अहाँ काम काज करबै। हाँ की कहै छी, एते पेट खटक गरम है। अहाँ- अखन भोज भात सबटा बाकी है। जल्दी से बाबू से पैसा मांगि कऽ केक लऽ कऽ चलि आयब। आबै छी। जल्दी से। आबै छी, फुकते फुकते पीते जाइ छियै, आ कनि आबै छी। हे जल्दी आबि जायब। गे माय, गे माय, कते नीक हमर घरवला छथुन, कते नीक। गे दाय, गे दाय, कते मानदान करै छै, कते मानदान। हमर बर्थडे मना रहल छै धिया पुता छिका। आ सब तैयारी कर रहल छै अपने से कुद कुद के कुद कुद के बुझत। एक भोर से गहूम हम कटलू हो, बेटा पुतोह हो एको बेर नहि आयल हन, देखैयो लए नहि आयल हन। आ घर पर खाली झिझिर कोना खेलैत हेतै। घर पर पानिओ लोकैती तऽ बुझतियै भाई के बेटाके भाई के एते सुख यऽ आ पुतोहके से नहि आयल हन बेटा पुतोह। और मतलब भाई के काम करैत करैत मरै छी आ बेटा पुतोहके कोनो दया नहि छै, एको रत्ती दया। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन बेटा पुतोह के। कखन भाई के दौनियो करबै के यऽ, कखन समटायल भऽ जायत तऽ बनायल से नहि कहि। एक भोर से हम काटि रहल छी आ से भाई कखन हम समझ रहल छी। एको बेर एबो केलही तू भेलै कि नहि भेलै से पूछै लए? खाली घर में दुनू प्राणी खिसियाइ छ। कथी लए की करै छ? कखन समटै छियै? गहूम तऽ कटि गेलै, आब समटै छियै। बाबू कहलियै कि आइ समटनाइ छोड़ि दहक। हाँ। आइ पबनी है, पाबनिमे घर अङ्गना सबटा निपेलै हन, सर कुटुम सब एतै, ताहि दुआरे ई सब बननाइ छोड़। अखन कोन पबनी छै? अखन कोन पबनी छै? नहि छठि छै, नहि दिवाली छै, नहि चौड़चन छै, कोन पबनी छै? बुझहक तोरा नहि मालूम? हँ, हमरा नहि आब मालूम तालूम। हो, हमरा बहू के आइ बर्थडे छै। बर्थडे के की होइ छै बाबू? बर्थडे मतलब ई होइ छै कि हमरा बहू के आइ जन्मदिन छै, जन्मदिन। खाय के उपाय नहि छौ, जन्मदिन मंगबै छी। बाबू खिसियाबा नहि। खिसियाबला कामे करै छी तू। कहलियै की बाबू, 500 रुपैआ हा तऽ दहक न। हमरा बेटा 5 रुपैआ खैनी खाय ला छेबे तऽ तू 500 मांगै छी रौ। हँ दहक न बाबू, केक मांगेबै, केक मांगेबै, जल्दी दे ने बाबू। हमरा तऽ छेबे नहि केना खैनी खाय ला, तऽ तोरा केना दियौ 500 रुपैआ? बाबू देखक, तोरा हमरा जते मारे के हम मारि ले, हम कनि हुकरि के कानि लेबै से बस सही, लेकिन हमर बहुत जे नाराज भऽ जायत तऽ हमरा नीक नहि लागत, नीक नहि लागत। ताहि दुआरे हमरा बहूके नाराज नहि होइ जा। हमरा लग नहि छौ ई सब, मने भी तू तऽ तोरा के घर में खेनाइ हम बंद कऽ देबौ। तऽ तू नहि देबह? रुपैआ ने तू उ मांगने में रे। तऽ तू नहि देबह? ना, नहि देबहक ना? नहि हम देबौ। तऽ ठीक छै, तू रह, तोरा हम देखा दै छी आइ। तू हमरा की देखा देबे रे? देखा देबो ना, तोरा देखा देबो। हाँ तऽ रह, हम तऽ छेबे करिए। आइए तऽ हम बता दै छियै, घर में खाय के उपाय ने आ बर्थडे मनबैया बर्थडे। हमर बापो मरि जेतै ताहि लए हमरा कोनो गम नहि हैत, कोनो गम नहि। आँय, हमर बहुत जरूरी रहैया तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लागैत रहैया, एको रत्ती नीक नहि लागैत रहैया। अन्न पानि त्यागि दै छी हम, आखिरमे हमर बहू किया रुसि रहल, किया रुसि रहल? साला हमर बाप ने नहि देलकै पाइ, नहि दे दियौ, नहि दे दियौ। वृद्धा पेंशन वाला जे रुपैआ उठा के आनने है आ टैचीमे ताला मारि के रखने है, जाइ छियै यहाँ टैचीके तोड़ि कऽ आ एगो 500 ई कैले लेबै, ई कैले लेबै आ तकर बाद हम अपना बहूके केक आनि के देबै आ धूमधामसँ हम अपना बहूके बर्थडे मनायब। हाँ हाँ ये दाई, यहाँ निकलू ने, सब तैयारी भऽ गेल छै, सब तैयारी भऽ गेल छै। अहाँ घबराय किया छी? अहाँके कुछो में कमी नहीं होत। आ ये हमर बर्थडे छै, को थोड़ी ना कोनी एने एनी ओनी के काम छै, हमर बर्थडे छै। आउ अहाँ निकलू, निकलू अहाँ जल्दी। कहाँ अच्छा, गेलहुँ? अच्छा, अहाँ रखै छी। अहाँ आबि गेलियै? दाई के फोन छलै, दाई आर निकलि गेलै। ई लिअ गिलास। पैसा ला ना जल्दी, अरे पैसा पाइ गिलास। कहाँ देलक बुढ़बा? पाइए नहि देलक। की कहलक? झंझट भऽ गेल हमरा ओकरा से। बुढ़बा से? हाँ। झंझट भऽ गेल, पैसा नहीं देलकै? ओ यानी कि बुढ़बा सीधे मुंह से नहीं माने वाला है। हाँ ये तो बुढ़बा जे गेलै खेती में कटन कथी करे है, गहूम समटे है। हाँ। तो पैसा तो जर में लऽ के गेल नहीं होते, पैसा तो होते हटाई छियै में, तो मुंह की ताकै छी? चलू निकालै छी पैसा। से तो हमरो पता है कि बुढ़बा आंटे छियै में रुपैया तो रखने। मुंह की ताकै छी? चलू। तऽ चल। ओते हम नहीं ताकै छी, ओते कमोदी नहीं हम करै छी। चल। ओ ला तऽ निकाल। सैत सैत के जे रखै है के जेना की करतै, सारा में लऽ जेतै मरतै। बुढ़बा आइले तऽ कहलियै ओना कऽ कऽ हौ, लाबा तऽ पैसा 500 रुपैआ हम अपना बहू कऽ लाउ, लाउ तऽ तोड़ि दै छी। तोड़ू ना। हटू। हाँ हाँ निकल ले, निकल ये निकल ले। निकल। निकल ले। हाँ। निकल ले। अब आगा उठाओ, देखी। देखै छा? देखिए ना। सब जे धरती चपुत सब जे रखने है। चपुत के रखैया। कोई म्या गए देखै छी बुढ़िया वाला कहना सब गे दाय गे दाय, हम जे कहैत रहै छियै तऽ हमरा कहाँ दै है। बुझियौ ये। खैर। आइ तारीख हमरो बुझै देलकै से ई सब देखियौ। बात। हमरा पैसा कहाँ केम्हर है? राखै ये? हाँ। कते पैसा है? गई म्या गई 1500 म्या, रुपया, केना देखियौ। तहिया तहिया के रखने है, अब बुझा दै है। ई आब ओहिमे से 5 रुपया तक नहि छोड़ब। ला। जा फटा। रख दे, ओने जा, ओते रख दे। हम जाइ छी, बुझ रहा हूँ। फटाफट अहाँ 10 मिनट में केक लऽ के आउ। हम केक लऽ के आबै छी। हम की ताकै छी, मुँह की ताकै छी? आ तऽ टेबुल टेबुल ओरिया के राखब, हम दौड़ले गेलहुँ चौक पर आ हाँ दौड़ले ये एलहुँ। हाँ ये, अहाँ जा बुझी केकर फोन आबि गेलै। जाओ, हम बात कर लै छी, जाओ। हाँ नानी, हाँ नानी, निकल जाथुन ना। हाँ हाँ, सब तैयारी भऽ गेलै, केक लाबऽ चलि गेलखिन हिनकर नाती। हाँ हाँ, आबि जेथुन। अच्छा ठीक छै, राखै छियै। लोक कहै छै बहु बहु, आँय, अरे बहु केनाइ तऽ बहुते आसान काम छै, आँय, लेकिन एकेटा छै, ओकर मेंटेन केनाइ बहुत मुश्किल छै, मुश्किल छै। अरे हमर बहु देखब, एक बेर मुँह से कहलकै हमरा बर्थडे मना दिअ। अब बर्थडे कोना नहि मना दिए, खुशी से केना नहि मना दिए? ताहि दुआरे अपना बहुके लिए केक लऽ जाइ छी, बर्थडे मनेतै बहु हमर। अब एहिके लिए हमरा बापके सालाके कंटो किया नहि चापे पड़े, तऽ हम चापै लए तैयार छी, लेकिन बहुके बर्थडे जरूर हम मनेबै। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. अब बस केक आबिते होते, ठीक है ना? फटाक से केक काटो, सब कोई के हम खिया, सब कोई के केक कनी कनी खियाब के अहूँ खेब ने राखी, सब कोई के हम केक खियाब, सब कोई के। बस ना आबिते होते, लेकिन कहाँ एलखिन, कते देर लगा देलखिन से नहीं जान। कखन इधर हमरा कहाँ दारू गेलियै? आबि गेलै अखन से अहाँके नाम छलै, कते टाइम लगा देलियै अहाँ ये? लिया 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 लिया। केक। हाँ हाँ, जल्दी खोलू आ जल्दी सन चक्कू आ देखै छियै या ऊपर है। पकड़ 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 पकड़, हटू न बुझियो। दे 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 दे। पकड़ू अहाँ। मौगी कते छम छम के नहीं है से नहीं जाए। के दाय के दाय, आ ये कते सुंदर केक है यार गे। हाँ, माय ये। गे, ला, चाकू चाकू चाकू, पछाड़ी रहि गेल चाकू। रुकू ना ये। कनी कमर से आए से नहीं जाए। हम तो हे भगवान करे एहने से हमरा हर जन्म में मिले, एहने से हर जन्म में मिले, एहने से हर जन्म में मिले। अरे हम तऽ इएह मनबै छी भगवान से कि एहने बहुत हर जन्म में हमरा मिले, हर जन्म में मिले। चाकू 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 लाओ जल्दी। चाकू लाओ ना ये। पर बाबू सब हैप्पी बर्थडे, हमर बर्थडे छै ना, हैप्पी बर्थडे टू यू कहो। आ, हाँ। अरे आ ई की कर रहल छी रे? ई की सब ठीक कर रहल छी? किया तोरा आँख में की भऽ गेल? खाय के उपाय ने घर में आ ई काम करै छै रे? जन्मदिन मनबै छी। कथी ने खाय के उपाय? ई तऽ बच्चा के मनायल जाइ छै जन्मदिन कि घर वाल के मनायल जाइ छै? आ किया एगो बच्चे के शौक है तन जन्मदिन मनबै के? हाँ, आँय, हमर शौक नहि। हमरा बहू के शौक नहीं, हमर बहू के शौक में की अथी भऽ गेल है? ई तऽ के बात देखै छै करैया। कि कतऽ से आनि लेलक से नहि कही। अरे जत्ता से आनिए तोरा जाय के है जा। हाँ। तू नहीं देलहक हमरा रुपया। हाँ, जा तू तू ना। जा अपन। देखो दे घर में तो अब तोरा हम बतेबो हम तोरा। हाँ तऽ जा ना ता। देखो दे हम जा। ले। ये मांगे। बाबू के अटै छी के ताला तोड़ के जे पैसा निकालि लेलिए। हाँ। से तऽ बाबू गेलै देखै ले। हाँ। कुछ के नहीं रहते तऽ ई न होय हंगामा करे लगे। गे माय गे, हमरो डर लागल लगला बुढ़वा के चल देख कह की करबै? की करबै, चिंता नहीं फटाफट केक करबै। काटू, फटाफट केक काटू ना चाहलो। आ जा आओ। केक काट, केक काट। हमरा जंगल गाछ में से के पाइ लेलखिन? कैची में से क्या लेलखिन पाइ? अरे कोन पाइ दऽ कहै छ बात? हम आ सब कैची लेलियै। में रखने छलै को अथी में, कुर्ता में। ठीक छै, हम अपना बहू से पूछे जा। अहाँ देखलियै बाबू के पैसा? हम किया देखै छी बुढ़वा के पैसा से? हमरा कोन मतलब है बुढ़वा के पैसा से? हम नहि कर देबो से कहि दै छियौ। ओ बाबू, अरे जल्दी बाज। हो हमर बहू नहीं देखल के नहीं हम देखलियै तऽ हम की जाने तऽ गेलियै? ललकै के? ललकै के तऽ हमरा के तू दुनू मिल के लले पैसा। पूजा। हे बाबू, बेसी ड्रामा नहीं खड़ा कर। हाँ, ना हमरा जाने बहू के बहुते खड़ा कऽ देबो। हमर हमरा जगह बहू के बर्थडे बनबे दे। हाँ। नहीं मनबऽ देबो तो। बुझा। नहीं मनबऽ देबो। कहै छियै ने ठीक से रह। तू ठीक से रह। बाबू, की बुझै छी? बाबू, हम कऽ देबै काम, नहि हुअ देबो। तू भंग भगवान, देबा। हमर हाँ, बर्थडे तोरा की एते भऽ रहल छै? एते हमरे बर्थडे की भऽ रहल छै से नहि जानि। की बुझै छी? ये की नाटक है यार? तोर चलऽ दियौ, बच्चे, बचाओ। आइए। हो हो हमर छाती। नहि चलऽ देबो। चलते। नहि चलऽ देबो। अहाँ चिंता नहीं करू। काटि ले, केना काटि तू दै काटि ले छै? नहि काट दै छी नी? नहि काटऽ दे। नहि? नहि। तऽ ठीक छै, हम जा रहल छियै। कतऽ जाइ छियै? जेबै तऽ की करबै? जाइ छियै अपन नैहर हम। बुझा ओ की चाहै छौ बाबू, की चाहै छौ कि हमर बहू नैहरा भागि जाय? आ भागि जाय किछो मगा तो हम नहि काटब। अगर अतऽ एतऽ हम बर्थडे नहीं मनेबै तऽ जाके अपन नैहर में हम बर्थडे मनेबै, लेकिन बर्थडे मनेबै जरूर अपन हम। बुझा। जादे शौक या जादे शौक के हम खाय के के उठा हम ना। हे तो तोरा नहीं मनबे देलक ना तो बर्थडे नहीं मनबो देबो तो तो हम जाइ छियै सासुरे में साइन के मनाबे। लऽ कऽ हम नैहरे में रहि सासुरे में जेबै। मनाबे। कहियो टपिए ना घर से हम कहि दै नहीं छियौ। टप्पा। हाँ। मरो जेबा तो हम नहीं जेबा। हाँ नहीं है। नहीं जेबा। अखने हम आबै छी। आइए हमरा शर्ट लाओ तो शर्ट लाओ, हम नहीं एतऽ रहब। के मनबै? रे एखन बर्थडे मनेबे नहीं केलिए हम अपना बहू के, आ तोरा सबसे पहिले के के दऽ दियौ? चलू ये, चलू। भऽ गेल। हाँ। हमर पाइ के देतै? हमर पाइ के देतै? कथी का पैसा? कोन पाइ लेलियै से चोरा के। लऽ ले बकतेल हुआ, लऽ ले पाइ। पाइ ले कभी का छीन लेबो से कहि दै छियौ। हाँ, हमर तू बर्थडे छीन नहि ले। मनाबऽ देतै। की बुझै छी तू रे? कहि दै छियनि, छोड़ि बेटा, देबो। टूटि जेतै बाबू, आ टूटि गेलै तऽ तोरा टांग हाथ तोड़ि देबो। हाँ। ओहिसँ से कहि दै पहिले छियौ। तोरा तोड़ि देबो जादे शौक। हमरा दे दे, हमरा बात हिनका तऽ करैया। कोनो बात फर्क नहि करै। पड़ै वाला, कोनो फर्क नहि पड़ै वाला, बुझलखिन नहि? आइए। कथी? रुपया कऽ दे। आउ। हमर कहरा छोड़ू बर्थडे ना, नहि नहि बाजू मनेबै। ना अहाँ। अरे अरे बर्थडे तऽ जतऽ मनेबै। जतऽ से अहाँके राजी रात कोनो काम में तऽ के की करत? कह दै के की छी करत? बुढ़बा मरो जेतै तैयो घुरि के नहि आबे के है। ना। हमर नैहर में रहे के है। चलू। बर्थडे मनेबै नैहर में, अयबै कथी सासुर में? कोई बात नहीं, चिंता नहीं करू। चलू। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। आय देख लेलिए केहन हमर बाप बेठुल्ला है। आय चलू हम अपना बहू का शौक से बर्थडे मनबै छलहुँ आ से मनबै नहि देलक। आय आ से देख जा रहल छी ना बर्थडे, बर्थडे दिन में जा रहल छी हम अपना सासुर। अब की करबै जब घर पर नहीं मनबै देलकै हमर बाप बर्थडे, तऽ कम से कम ससुरोमे तऽ हम अपना कनियाके बर्थडे मना लेबै। ताहि दुआरे जा रहल छी सासुर। जाउ अहूँ सब। चलू।